जा तू मुंह करे तकै छी तोरा खाइ ले नहि देने हँ देखै छी माल जाल भूखे मरे है एकरा एहन के हम समझा के गेल छलिए बौआ कुट्टी काट के भैंसी के लगा देब बकरी के बाहर में बांध देबै अब तक काम हमरे भरोसे रहे है बौआ बम बम यो बम बम हाँ बाबूजी जोरे कोढ़ी बा कथी करे छै भीतर में अरे आसमान सेंट मारित रहली भौजी सेंट मारै छै खोता कत्ता बरियाती में जाइ छियै बराती तो जेबे करबे 2 दिन के बाद, लेकिन आई चौक पर जाइत रहलियै बुझलियै। आ चौक पर आई विशेष बाजार है तो कनी हीरो बन के जबे तब ना निक लगते। ए सब दिन हीरोया बाबू बनला से होतै बारी अरे बाबू, में खाइ छै। पानी बेगर प्याज सबटा सुखा गेलै के पटौते प्याज में पानी से कहू त प्याज में पानी पटाब के कोन जरूरी होय के होती तो अपने हो जती प्याज पानी पटाबे पड़ी छै। थुथुर एक नंबर का थुथुर एकोटा काम बात ने काज। कोड़ी बात सुने है। काम काज देख के जरा पहाड़ देह पर गिर जाए इतना हमरा नहीं बुझाए तारे जी हमरा जबरदस्ती काम में पिलावे चाहिए। चलो चुपचाप भैंसी को कुट्टी लगाओ तो काट का। देखो बाबूजी हमरा उ फालतू के काम सब ना रहो, हमरा काम करे में निमन न लगे, हम एको कामो न करब। आइए काम करल नहीं होत खा पी के त केन बम बम करै छियै तंदुरुस्त छियै अहाँ सनक मरत तब की ने करतै अहाँ छियै एक नंबर का कोरिया भैया के त छोड़ विदेश में काम करत करत माथा के पसीना गोर तक चुबै छै लेकिन अहाँ एकोटा काम धंधा नहि अंगना घर में करै छियै। हमरा कथी करे के है न करे के है से हम बुझी छियै, अहाँ हमरा बार बार रोक टोक न करू की। भनसा भात कऽ कऽ के दै छी ने तऽ अहाँके फुराइए भाय नहि यऽ घरमे तऽ अहाँ अपन मन मर्जी करू एकोटा हमर बात कनी नहि सुनू अहाँ। ए सवेरे सवेरे दिमाग खराब न करू हमरा बुझली। हाँ कोर फूटा हम एकर दिमाग बड खराब कर छला बड दिमाग है कोर फूटा कहैत रहे विदेश से हमर छोट भाई है दुलारू है ई तो दुलारू से अदर गेलै सुनबे न करे ने टेरे जाओ जे मन से करू। देखै छी कहाँ एलै ई एकरा बुझाइ है घर से निकले में कते एकर शर्म लगे से न जाने मुंह देख लेते लोग सब। एते टाइम भ गेलै कते इंतजार करू हमर तऽ आजकल ई बाते नहि सुनै छै एको गो हमरा वैल्यूए नहि दै है आबे दे तब एकरा हम बतबै छी किनका। यहाँ पर वहाँ पर बिखेरेंगे कलिया महकती रहेगी ये फूलों की गलिया। कथी भेल तोरी के कैला एना छी हीटर जी का गरम भेला कथी भेल कहू तब ने बुझबे। जाओ ना कथी भेल यहाँ से हमरा कुछ होला अहाँ के ऐसे कोन मतलब है तो नहीं पूरा मतलब है कि यहाँ के जे कथू हो जाए तो हमरा निमन लागत कहीं। हाँ ना निमन लागत तो से अहाँ के घर से नहीं निकले अभी अहाँ के फोन कैली हैं कनी तैयारी हमें सेंट मारित रहले से परफ्यूम लायल छी न आहा गम गम रहे छी करी। हम ओते बात नहीं जान छी अहाँ के मस्का लगेला से हम नहीं लागे वाला छी मस्का। अहूँ ला कहले छी दोस्त के कहलिए एकटा कछुआ वाला मेकअप बॉक्स होइ छै ने से कछुआ वाला मेकअप बॉक्स आनि देता आ उ गमकौआ सेंट उ बड़का वाला बड़का वाला। ये तो ठीक है आइ के गलती अहाँ के माफ करै छी लेकिन दोसरा बेर से अगर अहाँ टाइम पर नहीं ली ना तो देखो हम अहाँ से केना बजै छी। अच्छा तो कैला बोलेलियै हमरा कहू ने कोनो विशेष काम की? नहीं ये विशेष कोनो न है कि है अहाँ के भोरे से देखले नहीं छलिए ना हमरा मन बड़ी बेचैन होइ छला अहाँ के देखे के मन करै छलै। हमर माय खाली हमरे पठाबैत रही बुढ़िया हमरे खाली हरान करैत रही अपने नहीं जाइ पैसा लाबे आइ हम जाइ छियै आइ दिन से कोनो बात कहतै और रहतै तऽ हम जेबे नहीं करबै। हे भगवान अहाँ भौजी से हमरा कला डराइ छी हम अहाँ से प्रेम करै छी भौजी बीच में कहाँ चल तो से है कहू अपना दुनू के बारे में मालूम चल गेलै तऽ अहाँ के भौजी बीच में दरार ने पैदा कऽ दे न डर लगी। अहाँ एगो मर्द से प्रेम कैले छी बुझली मौगा से न कह देले छी ने जीवन भर साथ निभाए तो निभाबे करब निभाबे करब। वादा है अहाँ के? एकदम वादा है एकदम एकदम वादा है। बा ई तऽ बम बम भैया है यहाँ बैठ के कथी करी है? यौ एगो बात कहू जेने अहाँ हमरा प्रेम करै छी ओहू से बेसी हम अहाँके प्रेम करै छी लेकिन एगो बात हमरा मनमे चलैए अहाँ हमरा कहियो धोखा तऽ नहि देब ने हमरा बड़ा डर लगैए ई बात से। केहन बात बजै छी अहाँ जब अहाँ से हम प्रेम कैले छी तऽ ई आसमान ऊपर से नीचा चलि अतै ने तैयो न छोड़ब हम तैयो न साथ छोड़ब अहाँके। एहन बात है ना बम बम तऽ दुनू गोरा एक दूसरे के माया प्रेम तऽ करबे करै छी आ कहिया तक छुप छुप के भेटित रहब सही बात। तऽ लागि कहलियै अपना दुनू गोरा बियाहे कऽ लीती केना। ठीके कहै छी। हाँ। लेकिन घर में हमरा भैया भौजी गार्जियन, बुझलिए, भैया भौजी से बात कहबे तब न होते बात। आइए अहाँ के घर में भैया भौजी, ते एकर मतलब कथी? भैया भौजी नहीं कहत हमरा से बियाह करला त अहाँ नहीं करबी बियाह? से बात न है, एक बेर से बात हम कहलिए, लेकिन कहू तो पड़ते न, शादी ब्याह जे करबै तो बताबू पड़ते कि न। हाँ तो तेना कहियो ना, एकर आदमी हमर मन चल जाय आसमान पर। देखी डर त से। केना रहै छै, फेर रुसे लगे कहली न, कहि के मनाबी ओकरा, मनेबे करबै। कहिया तक मनाबी त? अहूँ रहै छी हमरा खाली डटते जेना लभर न अहाँके बेटा रहै, छाती फाटि जाइत रहै हमर कभी कभी, कथी कहू। आ न जे मानतै तऽ दोसर उपाय है न हमरा लग। अच्छा लू चुप ने का। कथी चुप? हमर बाबू न हमर सोना ला। वाह, ई दुनू तऽ प्यार मोहब्बत करी चुप्पे चुप्पे। ई बात हमरा बिजली भौजी के कहऽ पड़तै। आ बाबू वो बात सब छोड़ू, अहाँ के लागे खसी का मांस छै बुझले, चलू घर में खियाबै खसी के छी। मांस? हाँ। लायल छियै? आ न लायल छी तऽ पैसा दै छी ना, ली आबि चलू न। चलू न तऽ कि लैए के आउ पहिले हम? नहीं सेरा जति पहिले खा लू न तऽ चाय बाद में। अच्छा, चल चल। आब गोसाई घर तऽ नहीं एली। आब हमरा बुद्धि उ खोता सुधरे वाला नहीं है, एना करै छियै मर्दबा ला फोन करै छियै आ कहबै अपना भाई के हटू न तऽ आबि कऽ समझाओ, हमरा बस के बात नहीं है। भौजी कतऽ? बाड़ी जाइ छियै बौआ घास काटऽ। कथी भेल बाजू न? खाली अहाँ कामे धंधा पर ध्यान देबै कि देवरो पर ध्यान देबै अहाँ? कोर फुटा हमर बात सुनै छै जे हम ओकरा पर ध्यान देबै? ओकर भैया ओकरा समझातै, हमरा बात नहीं समझल माने है। भौजी बम बम भैया के बारे में कुछ मालूम हवा अहाँके? नहीं हमरा कुछो नहीं पता य, कुछो भेलै ग? भौजी बम बम भैया एगो बुढ़िया मौगी से प्यार मोहब्बत करी है, कैला ने एकरा समझाबै बुझाबै छियै? आँय बुढ़िया मौगी से प्यार करै छै? यौ बौआ अहाँ जेहन है से कथी लए बजै छियै? आ के छियै उ मौगी, कनिका नाम कहू तऽ हमरा। हमार घर के बगल में नहीं हवा चंदा मौगी, एकरा से करी हवा। अच्छा भने हमरा ई बात कहि देलियै बौआ, ओहि कोर फुटाक तऽ हम देखेबै। लू जाओ अहाँ जाओ। अच्छा ठीक है, लू भौजी जाइ छी। ए ई कोर फुटा तोरे तोर गुल खिलाबे है, तब हम कहै छियै भोरे भोरे सुति उठि कऽ ई पूरा सेंट उंट मारि कऽ चश्मा उश्मा लगा कऽ उधियाले भागै छलै, तब जाइ छलै कतऽ? तऽ बात तऽ एतऽ है, पहिले चल घर। ए बम्बा। की बात? कहलियौ ग एनी कतऽ गेल छलियै? ए रौ, तऽ हम कतौ जाइ छी अबै छी तऽ तोरा बीच में टोके से कोन मतलब? रे बम्बा देखी, जे तू कहि रहल छी ने ओ तू गलत कहि रहल छी। एहि समाज में रहि के ई बढ़िया बात नहीं होय। कथी हम गलत कैली? कथी हम गलत कैली जे तू सब हमरा देख के जरी छै ना? हाँ हाँ, चोर बजे जोर से नहीं रह। तू जे करे छी से टोला में कथी आदमी सब नहीं बुझे, दोसर कोई नहीं बुझे तो तू अलग बात है, लेकिन हम सबटा बात बुझे छी तोहर। हे तो हम बुझो के हम कछु बुझो बुझबो कर छै त कथी कर लेबे? कथी कर लेबे हमरा से बात कह। कथी कर लेबो? हाँ। देखी तू जे काम करे छी ना से एको रत्ती बढ़िया नहीं हो, आ ई काम करे छी त आइ न काल्हि तोरा एहि काम के हिसाब चुकाबऽ पड़तौ। हम न छी पढ़ल लिखल जे तू हमरा एना सिखबै छै, बढ़िया काम न है खराब काम न है। ओहो पर बहुते नीक बात तो कहली कि हम पढ़ल लिखल छी। एकटा बात कह त, पढ़ल लिखल भऽ के एगो बुढ़िया आदमी से जाइ छी लव करेला जेकरा बाल बच्चा है, शादीशुदा आदमी से, कनियो दिमाग नाम के चीज हो कि नहीं हो? ए सब बात हम तोहर बुझै छी, तोरा अपना न हो न तै पर तोरा जरनी धरै छी। ए, प्रेम में कहीं बूढ़ा पुराना जर जवान देखल के प्रेम तो हो जाइ छै, मालूम न तोरा। आई सबसे बेसी दिमाग न लगबित रहिए फालतू में, अपना काम से मतलब राख, हमहूँ चलै छी। हमर काम छलो तोरा समझाबऽ के, एगो साथी के नाता से समझा रहल छी। आ टोल समाज के लोग सब सभे कुरबुराइ, आ कहियो एहन नहि होय कि फेर बान्हि के मारऽ पड़े। ए के हमरा उल्टा बान्ह बान्हि के मार? कहै छी मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी, आ तू कते भला आदमी छै ने हमरा सेहो मालूम। जो जो आब हम तोरा समझेबे करबो ने, जहिया पड़तो ने तहिया बुझेगा। देख लेबे। हाँ, जो जो। देख ले। हाँ तो से है बम बम के अहाँ अपना से अच्छा तरीका से समझाओ बुझाओ, नहीं तो सबटा इज्जत प्रतिष्ठा डुबा दे तू। ये हम नहीं समझाबै छी अहाँ भाई के, उ हमर कहल करैया, हमर बात सुनैया एको गो तो नहीं है। तो चलि आउ विदेश, ओ तो कथी करबे? आ घरे में काम धंधा करब, खेती पाती करब रहब। कथी बजलिए फेरो बजू मेरी तऽ दुआ में इतना। ये राखू तऽ ए आय कनके एम्हर आउ खाय लागी न छी बनैले कथो हाँ बनेने छी हम अपन करेजी बनेने छी खाय भौजी बड़ी कस के पितायल छी एना कला बजै छी पिताब नहि अहाँ बड़ बढ़िया काम करै छियै दादा पुरखा के नाम ऊंचा करै छियै अहाँ तोरी के भौजी कथी भेल कले ना गोल गोल जिलेबी जका बात घुमाबी छी फ्रेश से कहू ना हमरा हम फ्रेश भऽ के नहि कहब फ्रेश बात अहाँ करू अहाँ कोन बुढ़िया मौगी से प्यार मोहब्बत करै छियै ये बाजू ना बौक भऽ गेलियै सही बात है कि नहि हम कहाँ कोनो बुढ़िया मौगी से प्रेम करै छी तऽ हम जे सुनलियै तऽ झूठ सुनलियै आब अहाँ सुनही चाहै छी ने भौजी तऽ सुनि लू हम कहि दै छी सहीमे हम प्रेम करै छी ओकरा से सहीमे आ कुछ दिन के बाद बियाहो करबै ओकरे जोरे आइए लड़की नाम दुनिया में अकाल पड़ गेलै गा कतौ लड़की नहीं भेटै छै जे बुढ़िया मौगी से प्यार मोहब्बत करऽ गेलियै ये अहाँ हमरा कहतियै हम एक से एक लड़की नंबर वन लड़की खोज के आके शादी करवा देती ए हमरा ना चाही नंबर वन हमरा उहे चाही उहे जे पसंद कर ले छी से अच्छा अहाँ के वही चाही चलू तऽ हमरा चलू ओकरा घरे चलू कहाँ अभी जाओ ओकरा घरे